नमस्कार, जय मिथिला, जय मैथिली। हम धर्मेंद्र झा स्वागत कर रहल छी अपने तमाम दर्शक श्रोता लोकनि के मैथिल पुनर्जागरण प्रकाशक आधिकारिक पेज पर। बंधुगण, एखन हम उपस्थित छी विरार क्षेत्रमे, जाहिठाम नगरपालिका चुनावमे वार्ड क्रमांक 7सँ पुतुल रविन्द्र झा जी, जे पहिनहु नगर सेविका छलथि, पहिल मैथिल नगर सेविका मुम्बई महाराष्ट्रमे, ओ पुनः एक बेर चुनावी मैदानमे छथि। मुदा एहि बेर बहुजन विकास आघाड़ी नहि अपितु शिवसेना शिंदे गुटके तरफसँ ओ उम्मीदवार छथि आओर हुनकर मुकाबला छनि बहुजन विकास आघाड़ीके तरफसँ घोषित कयल गेल उम्मीदवार श्रीमती मीनू धनञ्जय झा जी। धनञ्जय झा जी जे एकटा मैथिल सामाजिक कार्यकर्ता रहल छथि, समाजसेवी छथि, आध्यात्मिक आओर सामाजिक कार्यमे हिनका बहुत रुचि छनि। नियमित रूपसँ किछु ने किछु क्षेत्रमे लोक सबके जन कल्याणार्थ किछु ने किछु करिते रहै छथि। तऽ हिनकर पत्नी मीनू जी एहिबेर बहुजन विकास आघाड़ीके टिकटपर चुनाव मैदानमे छथि। आब देखबाक अछि जे पलड़ा किनकर भारी होइत अछि। मुदा मैथिल मतदाता सबके समक्ष एकटा धर्म सङ्कटके स्थिति छै जे मतदान किनका करी। मतदान तऽ गोपनीय होइत छै। आब ई 15 जनवरीके पता चलत जेकि किनकर पलड़ा भारी रहल आओर किनका पक्षमे मैथिल मतदाता अपन मत प्रदान केलखिन, किएक तऽ एहिठाम मैथिल मतदाताके जे संख्या अछि ओ निर्णायक भूमिकामे अछि। जीवदानी माताक चरण कमलमे अवस्थित ई क्षेत्र अछि जनकपुर धाम फूलपाड़ा विरार। एहिठाम विपुल संख्यामे मैथिल निवास करैत छथि। बहुत रास लोक सबसँ गपशप भेल। एहिठाम पुतुल रविन्द्र झा जीके एकटा कार्यालय सेहो छनि। हिनका सबसँ हमसब गपशप करब, हिनकर योजना उद्देश्य चुनावसँ सम्बन्धित हर मुद्दापर हमसब गपशप करब। सबसँ पहिने तऽ ई प्रश्न उठैत छै जे अपने पहिले बहुजन विकास आघाड़ीसँ जुड़ल छलियै, बहुजन विकास आघाड़ीसँ चुनाव लड़लहुँ 2015मे, नगर सेविका बनलियै, जितलहुँ, बहुत रास क्षेत्रमे काज भेलै। फेर अचानक की भेलै जे शिवसेनामे अपने सब आबि गेलियै? हमसब एलियनि, हमरा सबके पैघ छथिन सुदेश चौधरी, हुनके ओ एलखिन, हुनका किछु अपना अथी भेलनि तऽ ओ जे एलखिन हुनका वजहसँ हमहूँ सब हुनका साथ एलियनि आओर हमरा नहि ओहि पार्टीसँ किछु भेल रहए नहि किछु। सुदेश चौधरी एकटा जानल मानल नाम छथि, 3-4 बेरके नगर सेवक एहिठाम रहल छथि, ओहो बहुजन विकास आघाड़ीसँ जुड़ल छलथि। ओ शिवसेना ज्वाइन केलखिन तऽ पाछाँ लागल अहूँ सब शिवसेनामे आबि गेलियै। नहि, मेन कारण की छै, हमर सबके जे खून अइ बिहारीके बड़ा हम अहाँ सब स्वाभिमानी छी। स्वाभिमानके आगाँमे कोनो समझौता नहि होबाक चाही। बहुजन विकास अघाड़ीमे रहिकऽ अहाँ देखबै कि जे केओ नगर सेवक छथि या नगर सेविका छथि, हुनका ओहिठमन जेना बधुआ मजदूर जकाँ ट्रीट कयल जाइ छै। कार्यकर्ताके बहुत महत्व दै छथिन। आओर जाबत तक हम बहुजन विकास अघाड़ीमे छलहुँ, हमरा अप्पासँ कोनो नहि शिकायत अइ आओर नहि हम मतलब हमरा कोनो तरहक तकलीफ भेल। लेकिन जहियासँ ओ ओहि संस्थामे मतलब ओहि पार्टीमे ओ अपना बेटाके तरजीह देलखिन, ओहि दिनसँ दिनो दिन ओ पार्टीके पतनके रास्तापर चलि गेलै। किया तऽ एतुका जे छुटभैया नेता सब छै, हमरा बारेमे तऽ नहि लेकिन बेटाके बारेमे बहुत शिकायत केलकै ओतऽ। तऽ जे अथी रहै छै जिम्मेदार आदमी, ओ दुनू पक्षके बजा कऽ पूछै छै, लेकिन से नहि पूछि कऽ मोनमे ओ भरि लेलखिन कि नहि ई गलत आदमी अइ। तऽ ओकरे सफाइ देबऽ लए ओ जखन गेलखिन तऽ कहलखिन तुम जा जा, मुझे 2-4 सीट चला भी जाएगा तो मुझे कोई फ़र्क नहीं पड़ता है, मैं तुमसे कुछ बात नहीं करूँगा। ई शब्द छनि क्षितिज ठाकुरके। आबि कऽ हमरा कहलक, हम कहलियै जा जा कल को तो जा, दोबारा न उसका शकल देखेंगे न उस पार्टी में जाएंगे। कोनो तरहक डर अहाँके मोनमे जे इतिहास देख कऽ? लोक सब डरेलक, लोक सब बहुत डरेलक, बहुत आदमी सब एना भऽ जेतनि हिनका, एना भऽ जेतनि, ई चलनाइ मुश्किल कऽ देतनि, हँ कतेकके मर्डर कऽ देलकैए। लेकिन हमरा अपना आपमे विश्वास छै, हम गलत कतहु केबे नहि केलियै। आओर पहिले कहलहुँ, हमरा जे एतुका शीर्ष नेतृत्व छलथि आदरणीय अप्पा, हुनकासँ कोनो कम्प्लेन नहि अइ, कोनो तरहक हुनकासँ व्यक्तिगत कोनो शिकायत नहि भेल। आओर ओहि डरके नजरअन्दाज करैत पूरा तालुकामे कहि रहल छी, पहिल हम 2 आदमी छियै ई स्टेप उठेने छियै। सुदेश चौधरी ओहो कान भरऽवला आदमी जे छै से पार्टी छोड़ि देलथि आइके डेटमे। आइके डेटमे ओहो कान भरऽवला सब जे छलखिन हेँ पार्टी छोड़ि देलखिन। तऽ 4 साल तऽ स्थूल रहलै, हमसब जे हटलियै। ओकर बाद एखन जे चुनावके समय एलैए तऽ जेना बाढ़ि। ई जे बदलाव जे छै, एखन दल बदल जे भऽ रहल छै वसई विरार क्षेत्रमे, पहिने नहि देखल जाइ छलैए। ई विधानसभा चुनावके परिणामके बाद भऽ रहल छै? मतलब मुख्य कारण की मानबै एकरा, जे चुनाव परिणाम जे बदललै ताहिसँ? हँ, चुनाव जे परिणाम बदललै, बीजेपीके खासदार एलै, आमदार एलै, तऽ आब लोक एकेटा ई बात बुझै छै कि खासदार बीजेपीके, आमदार बीजेपीके, तऽ दू दू सब, मतलब केन्द्र आओर राज्य दुनू अगर बीजेपीके छै, तऽ महानगर पालिकामे अगर बीजेपीके नहि रहतै तऽ की हेतै? बीजेपीके भरिसक एकटा या दूटा सीट छै नगर सेवक। एक दूसँ सीधा मतलब 100 पार केनाइ मतलब कतेक मतलब मुश्किल छै या सम्भव छै? सम्भव छै। किया सम्भव छै? जाहि तरहक एतऽ वातावरण बनि गेलैए आ लोकके जादा लोक बजै नहि छै, साइलेंट वोट दऽ रहल छै। केओ नहि कहै छलै कि हितेन्द्र ठाकुर हारि जेता, क्षितिज ठाकुर हारि, ई दूटा सीट, आनके तऽ नहि बात, लेकिन एतऽ लेकिन कोन तरहक बदलाव भेलै, कोन गणित भेलै, हुनका खुद अचम्भा लगलनि कि हम केना हारि गेलहुँ। अच्छा, क्षेत्रमे एखन जनसम्पर्कके क्रममे घूमै छियै, ताहिमे बिहारी मैथिल समाजके लोक सेहो छथिन, मराठी, मारवाड़ी, गुजराती, हर समाजके लोक हेथिन, तऽ आन वर्गमे केहन प्रतिसाद भेट रहल अइ? सब सबतरि बढ़िआँ प्रसाद भेट रहल अइ। आओर किछु लोक एहन छथि, किछु वर्गके लोक जे ओ साइलेंट, ओ खोलऽ नहि चाहै छथिन, किया तऽ बहुतके बहुत तरहके एतऽ धन्धा छनि, रोजगार छनि, तऽ ओ ककरो नजरिमे नहि आबऽ चाहै छथि। लेकिन साइलेंट अन्दरे अन्दरे ओ समय अयलाके बाद अपन प्रतिक्रिया दए देथिन। ई तऽ नीक गप छै। साइलेंट वोटर होइ छै महिला वोटर सबके, लाडली योजना जे छै ओकर फायदा भेट रहल छै। ओ वोटर सब चुपचाप अपन मतदानके दिन मतदान कऽ दै छै। मोन पहिनेसँ बनल रहै छै, जिनका देबऽके दऽ देलक। अहाँ जे घूमै छियै महिला सब सङ्गे, तऽ ओहिमे मतलब खाली मैथिले बिहारी रहै छै कि आरो वर्गके महिला सब? नहि, सब वर्णके रहै छथिन। हँ, मैथिलो रहै छथिन, यूपीके सेहो रहै छथिन, महाराष्ट्रियनो रहै छथिन, सब वर्णके रहै छथिन, गुजरातियो रहै छथिन, सब रहै। अच्छा, एहिठाम तऽ शिवसेना आओर भाजपा दुनूके युति छै, तऽ एकर फायदा किछु एहि गठबन्धनके भेटऽ जा रहल छै? बहुत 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 भेटऽ जा रहल छै। अलग अलग रहितै तऽ छलैए दुनूके मुश्किल, लेकिन एखन जे तऽ तखन कोनो मुश्किल नहि छै। बहुत बढ़िआँ, मतलब एतुका। तैयो बहुजन विकास अघाड़ीके एखनो कहै छै 106, पिछला इलेक्शनमे 106टा नगर सेवक चुनिके आयल रहै, 108टा, 115 सीट छै टोटल, ओहिमे 108टा हुनके छलैए। एखन काल्हिखन सीएम आयल रहथिन नाला सोपारामे। सुनै छी योगी जी सेहो कहाँ दुन आबि रहल छथि एहि क्षेत्रमे, कतहु रैली हेतै एक दिन। एकर सबके प्रभाव जरूर हेतै। काल्हि जेना सीएम एलखिन आ पूरा बसई तालुकाके रोड मैप बतेलखिन कि हम ई तेसर जे न्यू बम्बई छै से बसई विरारके हम बनायब। आओर जाहि हिसाबसँ मतलब ओ अपन घोषणा, घोषणे नहि, ई बात तऽ छनि हुनकामे कि जे कमिटमेंट करै छथिन ओ पूरा करै छथिन। रोडके लेल, रास्ताके लेल, मेट्रोके लेल जतेक ओ बात कहलखिन सबके पूरा खाका देलखिन। कते कते बजट अथी केलखिन हेँ से देलखिन। तऽ राज्य सरकार आओर केन्द्र सरकारके योजना भेलै। अपने जे रहली 5 साल नगर सेवक एहिठाम, एहि क्षेत्रमे मतलब की सब बदलाव देखलियै 5-7 सालमे? जखन 5 साल पहिले मैडम नगर सेविका भेलखिन, ओहिसँ पहिले एहिठमन 4टा नगर सेवक भऽ चुकल रहथिन। प्रायः एक आध छोड़ि कऽ केओ मतलब 2-4 लाखके काज नहि कयने छलखिन हेँ एरियामे। हम एकटा रोड मैप बना कऽ पहिल हम फेजमे पूरा हमर जतेकटा वार्ड रहै से ताहिठमन पहिल प्राथमिकता देलियै पानिके लेल। हर जगह हम आब ओतेकके नाम गिनायब, तैयो कहै छी, सरकार नगरसँ नारायण नगर तक 6 इंचीके पाइप, रामचन्द्र नगर गेट नम्बर 1सँ गेट नम्बर 2 तक 6 इंचीके पाइप, जनकपुर धाममे 5 गलीमे 3 इंचीके पाइप, संकट मोचनमे 4 गलीमे, एक गलीमे 6 इंचीके पाइप, 4 गलीमे 3 इंचीके पाइप, आओर पुरना एकटा प्लास्टिकवला पाइप रहै ओकरा हटेलहुँ। ओकर बाद मामा पैलेस लग 6 इंचीके पाइप। अमृत योजनाके अन्तर्गत सहकार नगरमे ओ देवेन्द्र जी सबके छनि, अवध चौधरी बाड़ी ओतऽ 6 इंचीके पाइप, मतलब पूरा हम पाइपक पहिले जाल बिछेलहुँ आर कोनो काज नहि केलहुँ पानिक पाइपके। आओर ओकर बाद पूरा बसई तालुकामे एहिठमनसँ श्री गणेश भेलै नया नल कनेक्शनके। मैडमके जन्मदिन रहनि 1 जनवरी, 24-25 टा नगर सेवक आयल रहथिन, पानिके सभापति आयल रहथिन, हुनका लग प्रस्ताव देलियनि कि एहि तरहक बात छै, तऽ ओ आदेश देलखिन आ ओहि दिनसँ पहिल नल कनेक्शन एहि वार्डसँ शुरू भेल छै, जकर तकर बादे कतहु भेल छै। अच्छा, कोनो किछु काज होइ छै जे पूरा तऽ भऽ नहि सकै छै, एखन की सब बाँकी रहि गेल छै क्षेत्रमे काज करऽके? मतलब आब जे अहाँ जीत कऽ अबै छियै तऽ आब की सब योजना छै? देखियौ, जाबत एक आदमी छै समस्या खतम नहि होइ छै। हम पूरा अपना भरि हम कोशिश केलियै कि 90% हम काज केलियै, लेकिन हम ओ 90%सँ आब नहि सन्तुष्ट छी, किएक तऽ 2-4 साल भऽ गेलै तऽ ओ काज फेर रिपेयर माँगि रहल छै। तऽ आब आर मुश्किलसँ 20 या 25 टका हमर काज एरियामे छुटि गेल छलए। मेन लोकके छै पानि चाही, गटर चाही, आओर जे गली कूची छै ओहिमे पेवर ब्लॉक छै करा दी। तऽ ई काज प्रायः सबतरि भऽ गेल छै, लेकिन आब की भऽ गेलै जे एकरा हम 5 साल पहिले शुरू केलियै आ एखन आब ओ फेर रिपेयर, अहाँ रोड बनैत देखैत हेबै, हर साल बनै छै आ हर साल ओहिमे रिपेयरिंग होइ छै। तऽ आब ओ सिर्फ रिपेयरिंगके काज बचि गेल छै, बाँकी कोनो काज नहि छै। विकासक काज सङ्ग सङ्ग हमर जे सामाजिक काज रहल, जे हमरा एरियामे जतेक विधवा महिला रहथिन तिनका हम महानगरपालिकासँ लड़ि कऽ सिलाइ मशीन दिएलियनि। करोना कालमे अहाँ सुनने हेबै हमर एकटा फोटो नहि वायरल भेल हैत, किएक तऽ हमर सख्त मनाही रहए। हमरा सङ्कट मोचन राम दरबार मन्दिरके प्राङ्गणमे 2000 आदमीके पर डे 45 दिन तक हुनका भोजनके व्यवस्था भेलनि। ओकर बाद 443 आदमी जे मनीष आयल रहथि नव भारतवला, हुनका हम देने रहियनि कि हमर ई 445 आदमीके डेटा अइ जिनका घरमे हम राशन पहुँचेलियनि हेँ। ओकर बाद बहुत सारा एहन विधवा महिला हमरा लग अयलथि, नीक आओर कमजोरोवला अयलथि जे राशन तऽ दऽ देलियै, आब तऽ कहुना लेकिन छुच्छे खेबै। हम कहलियै देखियौ हमरा पहाड़ तऽ हम नहि सी देब, तथा सिर्फ हम विधवा महिला सब जतेक विधवा रहलखिन चोरा चोरा कऽ एहिठमन बजा कऽ 2टा मात्र कार्यकर्ताके राखि कऽ, आओर फोटो हमरा लग मनाही रहै सबके, अपना हुनकर अन्तरात्मा जनैत हेतनि या हम जनै छी, सबके अपना तरफसँ हजार हजार रुपैआ कि ई कमसँ कम भाजीके लेल चाउर दालि अइ तऽ ई भाजीके लेल अहाँ करब। तऽ जाहि तरहक हमरा भेल, चाहे ओ करोना कालमे, अखने अतिवृष्टिके 1 महीना पहिले पानि आबि गेल रहै किछु घरमे, लोकक कम्प्लेन आयल, हम अपना बड़िए अथीके बजेलियनि अपना बॉसके, नगरपालिका अयलै, तलाठी अयलै, सबके कहल गेलै कि अहाँ फॉर्म भरू। आओर करीब 350 आदमी फॉर्म भरने छलखिन, आइ सबके 5-5 हजार रुपैआके भेट गेलनि। ई हैत हैत ब्रह्माके लकीर छै, नहि हैत माफ करू, हम अहाँ लेल आकाशसँ तारा तोड़ि कऽ आनि देब, अहाँ देखियौ 4 दिन 5 दिन हम खूब 6ठम दिनके बाद हमर काज भऽ गेल, ओकर बाद हम अहाँके नजरियो नहि आयब। फेर आब एखन अयलै मौका, अरे हमरासँ गलती भऽ गेल माफ करू, तऽ ओ काज हमरा बुते हम किया माफी माँगब, अहाँ हम गलती करब नहि माफी माँगब। बहुत बहुत धन्यवाद।